हेलो, ई लफंगा कॉल सेंटरमे अपनेके स्वागत यऽ। हँ, अपनेके हार्दिक स्वागत यऽ। स्वागत यऽ? ओ केना की स्वागत छुच्छे करै छै स्वागत? हँ, तऽ अपनेके स्वागत छै। ए तेरी भला में, तोरा तऽ जेना साफे खत्म आदमी छौ। के तोरा चढ़ा देलक, के तोरा बना देलकौ? अहिरो, ई हम अपन कॉल सेंटर खोलै छै तऽ ओहिना खोलै छै। की भेलै? हाँ? अपने कहू ने, सहयोग की चाही अपने? की सहयोग करी? ए, सहयोग, सहयोग, हमरा बाप पुरखा के बड़ संपत्ति छै, बुझला? हँ। विशेष से विशेष कोनो बात नहि छै। कोई सुन ने, एगो सिरा आ एगो तोसक। जाड़ा बड़ी जुआल जाड़ा आबि गेल छै। माघ महीना बाद सोझे ढोरी में जरा कुर्सी लगैत रहै। एते के मूर्ख जकाँ गप करै छै। ई एहिठिना से अहाँके मोबाइल सम्बन्धी मात्रे सहयोग हैत। अपने फोन जे करब कतौ, कॉल, कॉल के मात्रे सहयोग यऽ। मुहे से 14 कोस के राजा रहै छै। कहै छै मांगत तोरा कोन बात छै, सहयोग करबै हम सब चीज के सहयोग। आ एकटा चीज छोटका डाले ने जाइ छै। अहाँ कॉल करू ने यौ, कॉल करू ने। कोन कॉल करबै? मोबाइल में हम फोन लगबै छियै, कतौ फोन नहि लगै छै। ओना से मात्रे आबै छै। अहाँ करबै तब ने लगत। कतऽ करबै ए? अहाँ कॉल करू ने। कोन कॉल? कॉल हमर एकदम बढ़िया छै कॉल। केहन मूर्ख आदमी छै। ए तेरी मखनी, टटके पानि पी के एलियै हौ। दिमाग छै कि नहि छै तोरा पास? अरे, अहाँ नहि समझै छियै। कॉल कहै छै अहाँके फोन करै छै तकरा। तू हे बेसी बुझै छ? तो हमरा पढ़ै ला सिखबै छ? वाना मा सिधांगा गुरुजी छी कहाँ? केहन कस्टमर से हमरा आइ ठेला पड़ि गेलै, दिमाग चाटि लेतै भैंसुर। कहे ना फोन सेंटर छियै, कहै छै कॉल सेंटर। कॉल में हम मिस्त्री लगेने छियै, एकदम बनल छै कल हमर। होकै होकै पानि दै छै, टटका पानि पियै छियै हम, एको रति बसिया पानि नहि पियै छियै। फोन जे अपना करब ताहिमे सहयोग करब। फोन में सहयोग? हाँ, एना के खोल के कहियो ना, जानै छै कुछो ना, ढोरियो मंत्र नहि धरा दे कपार में हाथ दे। ठीक छै, अहाँके वएह ठीक छै। कॉल ओकरे नाम छै कॉल। अहाँ की दिमाग समस्या हमर चाटि छै? लेब। की समस्या छै हमरा मोबाइल में से कह। अहाँके समस्या मोबाइल में छल, अहाँके बैलेंस जगह पर नहि पहुँचल छल। ओना तऽ डॉक्टर हमरा नहि कहने छै बेसी बजै लए, बुझलह ने? हँ। अपना जान के बहुत कम बजै छियै हम। बैलेंस अहाँके सही जगह में नहि छलै, मिला देलहुँ अहाँके। मिला देलियै? हँ, मिललै। बैलेंस हम है प्रत्येक दिन 50 50 टका के रिचार्ज करै छियै। शहर छै हमरा दूटा, तीनटा, चारिटा, फोन करिते रहै छियै। 50 टका में अहाँके पैक नहि होइ छै, खत्म भए गेल छल पैक। खतम भए गेल रे। ले राख एकदम, हम ट्राई करै छियै तऽ फेर करबै। तू नहि राख, हम अपने राखै छी। लिअ। के इधर तऽ हम जाइ छियै, लै छियै। हँ, लागि गेलै फोन। हँ, गेलै घंटी। काट। आब एक बेर फेर ओहि लफंगा कॉल सेंटरमे फोन करै छी। हेलो। हेलो, हँ, अपनेके लफंगा कॉल सेंटर में स्वागत यऽ। ए, फेर वएह गबले गीत गाबै छ? हँ हँ, बाजू ने। अग्नि टटके फोन केने रहियै, ओ बात कहने रह तऽ फेर कथी लए कहै छ? देखा, बेसी नहि बजबा हमरा से हम कहि दै एहिठिना से अहाँके वएह संदेश मिलै छै। छी। डॉक्टर हमरा नहि कहने छै बेसी बजै ला, तू हमरा बेसी बजबै लए करै छ। अहाँके डॉक्टर नहि बजै लए कहने। अपने कते पढ़ल लिखल छियै? पढ़ लिख के की होइ छै? पढ़ लिख के लोग देखै छै बकरी चरे ने पड़ै छै। हमरा जोका देखै तऽ लील माइल के गंजी में जींस लगा के, कान पर गमछा रहै छै, स्टैंडी में रहै छियै हम। पढ़ लिख के की करबै? ए, तऽ अपनेके डॉक्टर कहने नहि बजै लए? हँ, कहने छै कम बजै लए। ताहि दुआरे दुनियामे अहाँसँ बेसी बजै वाला कोई नहि छै। अभी कहला? अहाँसँ बेसी बजै वाला दुनियामे कोई नहि छै। ले ले ले, राख। बेसी माथा पैची नहि कर, नहि तऽ हमरा बजऽ लगबो तऽ मुँह का बज देबो। ताहि दुआरे नहि बजै छियै। अहाँके माथा पैची भए जाइए? हँ, मुरुख चपाट से नहि लगै छियै हम। ले, राख। नहि नहि नहि, से तऽ अहाँ ठीक छै। अहाँके फकटिया।